बुझलियो बुधन भाई, बाबू बाबू भोरे से साँझ तक ले, भोरे से साँझ तक ले बाबू बोलते रहे, डांटते रहे। हमरो घर में माय हमरा से निम्मन ई ई ससुरी ई ई एकरा लागी अथी लतो, बुझला, घास काट के लतो, पत्ता लतो, रोटी खियतो, रोटी खियतो बांध के, आ बेटा लेखा धन जलील भोरे से उठ के रात तक ले जलीले करैत रहत। पाव रोटी ब्रेड सेहो खियाबै आ हमरा बिस्कुटो ने दै छै। हमर मन फाटि गेल। गाँव में कोन काम करिए हो? हमर माय तऽ भरि दिन बजर खसुआ आ लकवा वाला आ मराई वाला बोलते रहे, कहीं एहन न हो कहियो यह लकवा मारिए दे। ना, ई सब ना निमन। चलू ना दोस्त, केम्हरो जे है से काम धंधा जे होती तऽ हमरा से नहीं है। हाँ, कहियो कैले न छी। कहाँ जाओ, की करू, कुछो न भुराइयो हो। आई आई आबे दू लोटना के आ मंगला के आ चटना के आई हम आबे तऽ समाद भेजले रही, अब ते होते, बुझली। हाँ, आबे दू तऽ ओकरो सुनलिए सब ओकरो घरे झगड़ा भेलै। ओकरे सबके चक्कर में हमरो बात सुने पड़े। के सब है? हम लोटना छै। चटना। हम मंगला आ गेलै। समाद कहिया भेजलिए, ओ अखनी एलै। की कहो दोस्त, तो थाकल रहलै भाई, कुर्सी पर बैठ ना। कुर्सी पर की बैठू, मार मार के भगा उगा देलक, कहै छै कोढ़ीबा किछु का कोनो काम नहीं करी। माय पिटल को? हाँ। एकरो माय को बजर खसुआ लकवा वाला कथी कथी वाला सब सब दिन कहै छै। आ ई ई जे चटना के तऽ भोरे साँझ माय बाबू दुनू भोरे साँझ पीटैत रहै छै, भोरे साँझ। हम की कहियो, हमरे उहे दशा। एगो काम कर दो, चल सब गोटे गाँवे छोड़ दै छी, चल। आ लोटना के, आ लोटना के तऽ ठीक, लोटना के भाई कुछो न कहै। ई बकरी के ए, सब कुछ कहै छै तऽ गाड़ी बात सब दै छै। ई बकरी कला भन्नी आइ छै। हमरा विचार से कि गाँव छोड़ देने में फायदा है, जे दुख आ सुख होत ना हम सब उमरे चले, उमरे कमाए, उमरे खाए। बड जलील भऽ गेली अब अपना अपना घर में हमसब। चल चल। चल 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 चल। हम घरू हम एनाहिते जायब, हम घरे कपड़ा बदले ना हम- फेरू डांटत बुढ़वा। चलो। चलू चलू, एनाहिते चलू, उन्हीं कपड़ा उपड़ा कीनब। चल चल चल। जलील भऽ गेली। अब गांव में घूम के नहीं जाए। साफ हे, आब हम कहियो बहुत निमन बात कहली अहाँ सबकी, गांव में घूम के न जाए के। गांव खत्म भे गेलै, गांव के साथ मेरी गोर लागू, गोर लागू। गांव में अब ना जाले बड़का आदमी ना बन जबै ताले ना अबै गांव में। ए, हम तो एते ढौआ कमाबै तभिए घूम। चलू, वही ई आरिये वाला रास्ता में है चलै छी, सोझे मेन रोड पर निकल जेबै। चल चल चल। ए, लेकिन एगो बात है, गांव से निकलला के बाद जे है मन एकदम हल्का बुझाए। बाप बाप रे, भोरे साँझ गाड़िए बात, गाड़िए बात, साला जितना खाना ना खाइत रही ना उतना ओइसे गाड़िए बेसी तऽ सुनै छी। गाड़िए सुन के जे है खानो नहीं खाइ दै छल तऽ। ए, एही बेर में गाड़ी पढ़े तो देखियो तो ई जंगल में तो महल लेखा कोठा बनेले है। बाप ये कितने कितने अपना सबके गांव में एहन हेबो नहीं हैबो करे। ना ए, अपना सबके गांव में की, अपना सबके गांव और दू गांव तीन गांव में एहन कोठा ना हो। एहन हेबे ना बाप करै। दुनिया में तऽ हम कहियो न देखले छलियै। ए लोटना, हाँ। रे में किचनो बुझाइ छ सब कुछ इधर। आ पानी के डिब्बा धाइल रे। अपना कुछ। गांव में तो एहन कोगो ना ना। इतना बड़का मकान है, सब बड़का मकान बनेले। जे बाप बेवकूफ गाड़ी पढ़ैत रहैया आ से देखती तऽ कहती बड़ा बढ़िया काम करती। हमरा दिमाग में एगो आइडिया आ रहल है। की की? कहू? कहू ना। कमाए जे जाइ छै तऽ कमाइयो के तऽ आदमी घरे न बनत। एकरा हम सब जे है इहे मकान के लिए चले छी अपना गांव में। हे, ले जाबी केना? दू चार गांव में एहन मकान नहीं है। ना सब कहते कि हे बिहाने गेले आइए, कितने बड़का मकान बना के लेके चलल है। अपना सबके नाम होइत की? हाँ, की की कहै छी? हमरा तऽ मन गदगद करी एकदम। ले जाबी, चलू ना। आँय? ले जाबी केना तऽ ये केना ले जेबै? ए, ठेल के ले जेबै, केना ले जेबै? धक्का मार। ए, हम सब कोनो कम छी? चटना चटना के दिमागे न है। आ लोटना के ताकत के अहाँ कम बुझै छियै? ट्रक जे फंस गेल रहे तऽ लोटना के देख ले। हाँ, से तऽ हम देख एना लेलियै। कन्हा लगल कहिए एके बेर एना उठा निकाल देलियै। देलकै। एके बेर उठा, ओ पहिया एके बेर उठा, एके बेर में उठा देले एके से बेर। तो हम एकर पावर देखले छी। ट्रैक्टर जे ओहि थाल में रहे फंसल। चल, हाँ। जा दे, जा दे, जा दे, जा दे। चुपचाप गाँव सब दिखै छै। दोसर दोसर गांव के बुझा। ए, एकदम चुप सतर्क में रहे के। हाँ, हम सब जेना कुछ न जनै छी। हाँ, ई बुढ़बा ओना कहीं के कह नहीं। बड़ा निमन घास, घास बड़ा निमन है। बुढ़वा के घासे छीन ले। बुझाइ छै कनियो कनियो अबै छै। चुप चुप चुप, सिर से कुछ हम सब की करे वाला छी केकरो पता न चले के चाही। नहीं। पता ना चले। बहुते दिन से गाड़ी सुनलियै बात। लेकिन हे महल लेखा लगै छै एकदम, बाप रे। एहिमे जे जे रहबै चुप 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 चुप। जाइ छलै आदमी पर। आइए सुन ली तो गांव में हल्ला कर। एसीओ लागल होते रे, एसीओ लागल होते। आ ऊपर ऊपर ऊपरो देले है बनावे लागी, ऊपरो बना सकै छी। आ बॉल देखी बना सकै छी ओहिमे त। ए हमरा त मन है, ए हमर मन त एकदम गदगद भे गेलै मकान देख के, सबे गाड़ी बिसर गेलियै। जीत गेलै रे, हम तऽ भीड़ जाइ छी ओकर धक्का मारे। एनाहिते ओ तऽ केना ई कपड़ा उपड़ा उतार तऽ के धर ले कपड़ा, धर ले कपड़ा, खोल के सब एकर धक्का मार के घर ले जाइ। ले जाके दे, ले जाके। चल रे, खूब कस के धक्का मार। हम अबै छी ना, अहाँ सब बुते हिलत जाले में हाथ धो। आओ जल्दी। ए जोर लगा। कोन कल के घसकल बुझाइ जा रहल छै। तनका एमे रोकी, तनका ओनी घसकू, तनका ओनी। ए कपड़ा के माया लगे ले। ए हल्ला न करू, कोनो जाग जात कोनो। जोर लगा। मारे ना। चार देबो। तनका निशान देखै छी कपड़ा जे धरले रही। अरे तोरी के, ए कपड़ा उहाँ घसकल है कपड़ा। रे बाप रे बाप। मार धक्का मार, जोर लगा। आइ आइ अपना गांव में का खेल के ले जा। लेके जाके ले जाए रातों बिरात। हाँ, जोर लगा, जोर लगा। हाँ। आइ कहै छियौ पीट गेलौ ककरो गंजी उंजी सब। देखू ना केना पसीना सब भीज गेलै। खैनी तैनी छौ? खैनी तैनी छौ? छौ की? 2 मिनट सुस्ता ले, रौदो छै भरले। साँझ तक ले में पहुँची जाइ छी तऽ ला ना खैनी, ला ना, लगो ना खैनी, लगो। गाछी है, एहन जगह पर घर है, गाछी है। हम सब अपना गाछी ना है आम वाला, चारों चारों ओरी आम है, वो आमे वाला गाछी में ही घर के रखब। घर से बाहर निकल के छाँव छाइरो उरो रखब। हाँ हाँ अरे लोक ना रे, एते बहुत लगे छै घर में, तो एसीओ होते। सब। हां, एसी, एसी त लगैले होते है, एमे न साला लगल। ने अपना सब उमर ले चलब तऽ एसी में बैठब अभी। एसी तऽ एसी है, मोटरो लगे बाइक। ए त हमरा सबके निहाय लागे त कोनो दिक्कते नहीं है। हाँ, तऽ मगर कि तकिया एगो टांग पर धरबो, एगो मूड़ी में धरबो, आ एना के रिमोट के दबेबै तऽ एसी चलते एकदम ठंडा। ई सब ना देखै छी। आ तब तब बाबू बोलते कुछ, बाबू बोलते तब कुछ है, बाबू कुछ। बाबू तऽ बोल, कहली कि देखी ने छा। एन्ना गेलै या एन्ना एन्ना गेलै या। अपना सबके बड़ा निकम्मा कहै छै। निकम्मे कहै छै। लकवा धरतै आ कोही फोड़। ई मकान जे कते एहन बड़ा है मकान बनावे में तऽ एक पुस्ता बीत जतै की। बाबा मरि गेल। अपना सब एके दिन में कऽ देली। एके दिन में एके कर रात में देली, कर कोनो देली, कम एके बड़का बात है। लगो ना जल्दी, खैनी लगो ना जल्दी। एकरा से खैनियो ना लगे। ए, अरे लखना, पांच आदमी के सिवा छठा कोनो पार्टनर नहीं बनी है। ए, एगो एगो क्रिया पाँच खो आदमी क्रिया खो। चला। न न, क्रिया खो सब, ब्रह्म बाबा के क्रिया खो कि ई मकान केना भेटलौ, केना हम सब लैली गाँव में, कोनो केकरो न बतेबै। हां, न बताबे। क्रिया खो, क्रिया खो, खो खो क्रिया क्रिया खो था। क्रिया खो ब्रह्म बाबा के। न न बताबे कोनो। ब्रह्म बाबा मर जाए तो क्यों कहबे? हां हां हाँ हाँ, ला सोच। खैनी ला, खैनी ला जल्दी। बाप, बढ़िया बनेले रे। ए, एक धक्का चल चल, फिर एक धक्का फिर। मार एक धक्का फेर, फेर को तक कर। रे कते दूर धक्का मारे रे। अरे फेरू खसक गेलो रे। पानी के जुगाड़ कर दे। ला ला पानी ला। कोनो न अबै छौ अभी, जल्दी जल्दी कर जे करे। चल जल्दी ला। हां, बाप रे बाप, बड़ी गर्मी हो, लेकिन लेकिन जल्दी लेके मेहनत आ, सफल, ई मेहनत जे कर देली ना सफल हो। हमर माय जे गाड़ी पर बाप रे, हम सुनले छी 2-3 दिन, बाप रे बाप। दोस्त, हमरा तऽ अहाँ सबके साथ में आबे ला हमरा तऽ जाय करके देह होइत गाड़ी सुन के। हां, पानी। हमर माय जे गाड़ी पड़े छले तऽ हमरा कान में से बाबू के बात नहीं पूछू, यहाँ छेद हो जाइत रहे जब पानी पी, पानी पी पहले, पानी पी। पानी पी लेबे नहीं कानू तो अब कान के कौन पैदा तो पक्का के मकान तो भेगली। आब तो खुशी के दिन आ गेलै अपना सबके। पी ले लिया। हाँ, बाप रे, बड़ प्यास लागल छै। पी पी पानी। हाँ। अरे कते निमन जगह छेले रे घर में। सब कुछ है। सब कुछ सब कुछ एक बड़का ट्राम लागल है। और तो पी लू। ए, हम अपना रूम में तो 42 इंच के लिट्टी लगेबा आ कन्या लेबा सहरिया। हम टीवी नहीं लगाए ना। हम ये हमरा घर में देखो ना, हम अथी लगाए म्यूजिक सिस्टम। अरे। हाँ, हमरा नाच करे में बड़ा निमन लगे बुझेगी, तो हम बड़का बड़का जे ना बची वाह लगा के अब ले धऽ दे पूरा एकदम हमरा तो खाया, खाया, हमरा तो मन खाया। खुश होइ छौ लोकना, एमे एसी तब देखिए एसी VIP हम किछो लगा, नहि लगेबै, AC। हम एते मोट के फोम लगबो ओहिमे। हाँ, गद्दा लगा के। हां, गद्दा लगा के। एकरा खाली सुती वाला बात पुराई छै, गुरवीर के खाली सुती वाला बात करती। चलो आके जे मन करे छै। ए, लेकिन हमरा सुते में बड़ निमन लगे। बात न करू, जल्दी जल्दी। चल चल चल। दोसर घर में कहाँ से कहाँ रहती चल। ए, अभी चल गेली सीधे। के दूरा खींच देलिए हम सब, देखते देखते हंसते खेलते। लोटना के घरो देखा। अरे शनिचर के घर चलल हो ना। की बोलो ए केला ना कर जे चका लगा की भेलो? अरे की भेलो? हाथ छोड़। पहिला भऽ गेल छै रे, बता सब ई सब के छै, कहाँ के छै रे, के सब छै रे, कहाँ के छै सब? ए, हमरा घर के तू सब की करऽ पर लागल छै? ए, हमरा घर के की करऽ पर लागल छै पहिला सब? तखन से हल्ला करै छी, चिचिया रहल छै। हम कहै छी कहाँ से शोर शराबा होइया? के छी अहाँ? के छी रे? हमर घर, हमरे पूछै छै के छी। हम अहाँ के घर हवे। तू सब कहाँ घर? तू तो ए, हमर सब के है। हम अपन घर बनेने छी। के कोन घर के है? ई घर के घर है। यहाँ के घर से पूछिए। हां, हमर घर है, हमर घर। बीच जंगल में से ठेल के ले लिया यहाँ तक ले आई, यहाँ के घर भे गेल। बड़का काबिल छी यहाँ ना। हाँ, मूर्ख सब ए, बुझाइ कहाँ से छै। पसीना पसीना भे गेल। घर धकलाइ छै। ना धकलै छै, ना धकलै छै। ए, कहू हम के ना सत्ता के ना खा कहू धकेल तऽ। धकेल के यहाँ आनली। सब सबके घर दुआर दे रे, काका के घर कहीं धकला लैया। ना धकलै छै, वहाँ से धकेल के बीच जंगल में से ले लिया। हमर घर है। अहाँ के नाम लिखल है घर पर? हां, हमर घर है तो नाम कहीं लिखै छै? कहिया लिख देलियै? भगवान के फोटो में अहाँ के नाम के नीचे चलल है, भगवान के फोटो। देखाबै हमरे घर भगवान एगो वहीं के आबे हमरो भगवान है। ए, चुप हो, एगो एकरे भगवान है, हमरा सबके भगवान ना है। हाँ, नाम लिखल लक्ष्मी है। जी हमर है, हमर घर भेल। बोलू, हमर लक्ष्मी जी हमर घर भेल। ई तोहर घर भऽ गेलो। हाँ। ई हम जे घर बनबै कमा के हम सब आए दिल्ली से, दिल्ली से कमा के आ ले ले आ रहल छी। देखिए शान देखिए। हाँ, ये शान देखिए, ये ये से कहाँ से न कहाँ से चल आए। हाँ। ए, बिना मेहनत के हमरा सबके पसीना निकलल। पसीना के कमाई छै, पसीना के कमाई। देखियौ पसीना केना चुबै छै से। देखो हमरो हमरो देखलू। कोनो चूते है, देखो अच्छा ये पसीना नहीं के कमाई के देखाइया। ए, लाट लाट साहब लेके चल आए। हमर घर है, गांव में चल आए, हमर घर है। चल चल कहै चल। छै हमरा गहूम से घर घर पूजा, हमरा गोसाई के कुतरुम के भुजाई, हमर घर आ तू सब कहै छै जंगल में से धक्का मार के लेके हमर घर बन। कौन प्रमाण है कि यहाँ के घर है? भगवान तो हमरो है। तोरा भगवान सब के जगह कोई- बेहुदा ना, हम देखबे न कैली। बेहुदा। हमर घर हमरे के प्रमाण दियो। हम बेहुदा। हमरे से बेहुदा कहे, बेहुदा कहे। हम बेहुदा, हम बेहुदा के लेखा तो अहाँ लगै छी। आँय, अहाँके इतना इतना बड़का, एते बड़का मकान है, आ हाफ पैंट पहन के घूमै छी, गंजी पहन के घूमै छी, आँय, आ कहै छी कि मकान है। एते बड़का मकान वाला सब फुल पैंट पहन के घूमै छी, गाड़ी पर रर्र करके घूमै छी। गर्मी लगै छै, कपड़ा देखै छी खोल के धने छी। मकान हम सब ठेलै छी, गर्मी अहाँ के लगैया। आँय, ये हर बार बार ई कहाँ के मूर्ख सब छी, पढ़ल लिखल छै? ए मूर्ख नहीं बोला हमरा। कौन प्रमाण है अहाँ के कि यहीं के घर है? ना तो हम अपना घर के तोरा प्रमाण दियो। ना, हम सब जंगल में से, बीच जंगल में से खेल के आ रहल छी, पसीना बहा के। इनकर घर है, हमर सबके इनकर घर है। घर एकर हो जाइए। तू सब जंगल में से लायल है, एकरा सबके ढकेल के घर धकलाई छै, पक्का के घर धकलाई छै। ना धकलाई, मूर्ख सब ना धकलाई। ए मूर्ख नहीं बोलू, सब कुछ कहू, मूर्ख नहीं बोलू। ए तो तोरा सबके मूर्ख ना कहियो, कथी कहियो? मूर्ख नजर छी मूर्ख नहीं बोलू, बड़ बेजाय बात भऽ जाय। मूर्ख नजर अबै छी हम सब अहाँके। बाबू पूरा पूरा कह के जे हमरा के गांव से निकाल देलक। ई सब हमरे पर जे है से करे छै। हाँ, तऽ मूर्ख नजर अबै छी हम हमरे सब। घर हमरे जे है मूर्ख ना कहियो, ना ढले कहियो। ना कहियो। देखियौ ना। कांच ने कांच हम सब घर छेल के लबैत रहे, कहियो हमर घर। मूर्ख कहियो। ओ मूर्खो ऊपर से कहियो। मूर्खो कहै छी। एक क्लास में 10 बार फेल भेली हम सब आ मूर्ख भऽ गेली। कहू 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 कहू। हाँ, तही से तू अब हमर घर के कहै छै, धकेल के लेलियै हमर घर है। अभिये कहै छी अभिये। क्रिया खा के कहब अहाँ, क्रिया खा के कहब कि अहाँ के घर है, खालू बड़ो बाबा के ए, तऽ क्रिया। हमर घर अपने क्रिया खाओ, देखाबी तोरा सबके हम। ना, अहाँ- देखाबियौ। ए कथी देखाबियौ? कथी देखाबियौ? ए, टाइम पास देखा तो बना के मोहन के राख देखाबैया। बना के ला। मोहन को को कर दे। ई हमरे घर हमरे धमकाबैया। ई खा के देखा दे, देखा दे। अबैया अबैया अबैया। ई हमर घर, ई हमरे घर के कहा नहीं चोर चहार लगे, पक्का के घर एकरा दे हते, पक्का के घर एकरा दे हते भेटै छै।